फुकना, फुकना। फुकना तऽ जे भोरे घास काटे गल कहाँ आयल अछि? इहो फुकना हदे अछि। एकरा बेटाके हम पढ़ा की दै छियै? भरि दिन हमरे सबके काज करैत रहैत अछि। एकर अपन घर कोना चलैत छै से नहि जानी। सएह तऽ एकरा कतेक इच्छा छै जे बेटा पढ़ि लिख कर पैघ आदमी बनै। केना छियौ तऽ बड़ तेज। एहिमे कोनो संदेह? हे, एहन संस्कारी बच्चा बहुत कम देखबामे भेटैत अछि। एकटा बात अहाँ गिरह बान्हि लिअ, जँ भगवतीके इच्छा रहलनि ई छौड़ा हमर नाम रोशन करत। नरेंद्र जे नहि कऽ सकला से करत ई गेना। कोनो चिट्ठी तिट्ठी नहि, कहाँ आयल अछि? नरेंद्र के चिट्ठी लिखला तक कतेक दिन भऽ गेल, पता नहि जवाब किएक नहि दऽ रहल छथि। आ एम्हर ई कन्यागत सब तंग कऽ के छोड़ि देने अछि। लाख कहैत छियै जे हम रुपैआ नहि लेब नरेंद्र के विवाह में, से कथी लए मानत कियो? जेना लगै छै जबरदस्ती जेबीमे ठुसि देत 5 लाख, 10 लाख, 15 लाख, 20 लाख। सएह तऽ ना जानी एतेक पाइ कहाँ से आबि गेल लोक सबके। तैये तो सब दिस हाकर मचल अछि। दहेज से लोक तबाह अछि। ये तबाह अछि गरीब सब, तबाह अछि ईमानदारी के पाइ खाय वाला सब। ओ सब किएक तबाह रहत? जकरा सब लगमे जे छै से व्यापारमे आकि धंधामे 2 नंबर के पाइके कोनो हिसाब नहि छै। जानै छी, एहि समाजमे एकटा एहन वर्ग तैयार भऽ गेल अछि जकरा सब लगमे 2 नंबर पाइके कोनो हिसाब नहि छै, आ वएह सब एहि दहेजके एतेक बढ़ा चढ़ा देलक। जहाँ कि कोनो नीक लड़का निकलल, बोली लागब शुरू भऽ जाइत अछि, 5 लाख, 10 लाख, नहि जानी कतेक। आब अही कहू, एहि पाइवला सब लगमे गरीबहा सब कतऽसँ सकत? भले ही ओकर बेटी कतबो पढ़ल लिखल कियाक नहि हो, कतबो सुशील कियाक नहि हो। अहाँ जनै छी, आइ जे हम डिक्लेयर कऽ दियौ जे नरेंद्र के विवाह में हमरा पाइ चाही, तऽ ई 15-20 लाख देबऽ वाला सबके तऽ लाइन लागि जायत। एहनो केओ करैये? अरे, हम तऽ एकटा बात कहब, हम तऽ विवाह में लेन देन के घोर विरोधी छी। बस नरेंद्र के चिट्ठी आबि जाय तऽ कोनो नीक ठाम देख हुनकर विवाह स्थिर कऽ दैतियै। एकटा इच्छा अइ जे विवाह कोनो पैघ अफसर के ओतऽ होइ। हे, हम तऽ कहब अहाँ ये पागलपन छोड़ दियौ। कोनो गरीब कन्या के ताकि कऽ बौआ के विवाह कर दियौ। विवाह कऽ दियौ? अरे, जतबी बुझब ततबी की ने बाजब। अरे, स्टेटस कोनो चीज होइ छै? नरेंद्र पढ़ल लिखल छथि तऽ हुनकर जे छै से कनिया पढ़ल लिखल, तौर तरीका वाली, सभा सोसाइटी में नरेंद्र के साथ देबऽ वाली हेबाक चाही। ओ कि हमरा जकाँ मास्टर छथि जे कोनो मास्टर के बेटी देख के विवाह ठीक कऽ दियन? हमर बाबूजी मास्टर नहि, हेड मास्टर छथिन। हेड मास्टर छथिन? अरे, जहिया ओ नौकरी पकड़ने हेता तहिया तऽ मास्टरे रहल हेता कि से नहि? तऽ हम नहि बुझल अछि। सोझे हेड मास्टर भऽ गेल हेता। से हम नहि बुझल अछि, कहै नहि छियै। बुझल अछि? अहाँ बकलेल छी। हाँ। जाउ, एक कप चाय बना के नेने आउ। हाँ, हम तऽ बकलेल छी। बौआ तऽ ओही के ना भाई छथिन, से सबटा अधिकार ओही के अछि। आहा, अरे, अहाँ तऽ तमसा गेलहुँ। अरे, नरेंद्र जे आदर सम्मान अहाँके दै छथि, आह, ओ तऽ मात्र हमरा अपन पैघ भाय बुझै छथि, परंच अहाँके तऽ मायसँ बढ़ि कऽ आदर करैत छथि। हे, अहाँ जतै कहबै ततै हेतै नरेंद्रके विवाह। हम तऽ मात्र नरेंद्रके स्टेटसके हिसाबे। हम सब ई सब की बुझै छियै? अहाँ सोच समझ के विचार करू। हम चाय लेने आबै छियै। साहब प्रणाम। ये गे ना आ आ आ पोस्टमैन साहब चिट्ठी देलखिन हँ। देखियो ला। अरे वाह, तो नरेंद्र चिट्ठी छी गे ना। जी मास्टर। तू अपन बाबू के बजे नहीं आवा। जी ठीक छै। ये सुनै छियै? अरे आओ आओ जल्दी आओ। अरे नरेंद्र के चिट्ठी आबि गेल। आओ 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 आओ, बैस बैस बैस, सुनियो देखियो। आओ, वाह, जानै छी की लिखने छथि? की लिखल छै? लिखले तऽ भैया एहि मासक अंत धरि हमर पोस्टिंग भऽ जायत, आब हमर विवाह निश्चित कऽ सकै छी। भैया अहाँ तऽ पिता तुल्य छी, आ भौजी भौजी मायसँ बढ़ि कऽ अहाँ लोकनि हमर विवाह लेल हमरासँ पूछी से उचित नहि। वाह, जतऽ उचित बुझी, जहिया उचित बुझी, विवाह निश्चित कऽ दिअ। देखू देखू अहाँके बौआ कते आज्ञाकारी छथि। से वही ना देखो, हाँ? से कहै छियै कि खूब सोच विचारी कऽ बौआ के ठीक विवाह कर दियौ। हाँ। जाहिसँ नीक जकाँ जिंदगी बीत जाय। हाँ, से तऽ ठीके कहै छी। एहि चिट्ठीके पढ़लाके बाद जिम्मेदारीके बोझ आओर बढ़ि गेल अछि। खैर, बाबा बैद्यनाथ सबटा नीके करता। गा हे घुटर भाई आबि रहल छै, अहाँ आंगन चलि जाउ। आओ आओ घुटर भाई, आओ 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 आओ। हौ मास्टर, हौ ई बाबा बैजनाथ के किया के तंग कर रहल छल? आओ आओ, बैस बैस बैस, आओ, आओ। आओ बैसल जाउ। नमस्कार। आओ आओ। और जी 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 नमस्कार। घुटर भाई हिनका चिन्हलियनि नहि? हौ मास्टर, हौ आइ काल्हि तू ककरो चिन्है छह? हौ तू हमरो चिन्है छह कि नहि? अहूँ हद करै छी घुटर भाई। आ तऽ बुझले जे हमरा और हिनका में कोनो अंतर नहि। हमर सार के चिन्है छहु ने? हाँ हाँ। आ, हुनके ई है दिवाकर बाबू, पीडब्ल्यूडी इंजीनियर, हुनके ई पत्र लऽ कऽ आयल छथि। ए, कार से एला है, ओकरा अपन पोखरिक भीड़ छ ओतै कार के छोड़ि देलखिन है। असल में ई अपन नरेंद्र हे अपन कन्याक प्रस्ताव लऽ कऽ आयल छथि। जी, जी, जी। अच्छा जी, हमर परिचय अछि। ई देख लेब। हौ मास्टर, हौ की परिचय देखै छह? हौ ऐसा सुन्नर परिचय तोरा आर कतऽ भेटतह? मास्टर साहब, दरअसल में हम बेसी विश्वास नहि करै छी भीड़ भाड़ पर, आ जतऽ कतौ जाइ छी ततऽ 10-20 टा लोक आ 2-4-5 टा गाड़ी तऽ लए जा सकै छी, परंच हम बुझै छी जे तऽ उत्तम गप। कन्यागत और वरागत सोझा सोझी बैस एक दोसर से जे गप कऽ लैत, ई जे 50 तरहक प्रेशर आ कि संबंधी वर्ग से मोन मोटाव से काफी हद तक दूर भऽ सकैत अछि। जी, ई तऽ बड़ा बढ़िया विचार। तखन तऽ हम अपन अर्जी लगा देल, आब अपने जे विचार। अहू जी, अहू जे विचार की हौ, ऐसा सुन्नर कथा तोरा और कतऽ भेटतह? ए, कन्याक विषय में हमर सार गारंटी लिख कऽ पठेलक है। कन्या परम सुशीला, पढ़ल लिखल, बीए पास, रिजल्ट सेहो बढ़िया, देखऽ में अति सुन्नर। ए, बाप के देखते हैं जाऊं कथूक कमी नहीं। ओ मास्टर, जे मंगबह सब देबाक लेल। घुटर भाई, अरे अहाँ तऽ जनैत छी जे हम विवाह में लेन देन के घोर विरोधी छी। मास्टर साहब, हमर कोनो एहन अभिप्राय नहीं अछि। दरअसल में बस हमरा अपने के आशीर्वाद चाही खाली कि ई हमर बेटी रीता के फोटो थी। ई राखि लेल जाउ। आ यदि रीता के देखबाक विचार हो। छी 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 छी, केहन गप करै छी? ई देखा देखी, ई दहेज पर दहेजक मांग, ई सब तऽ समाज के गर्त में ढकेलने जा रहल अछि। आ अपने सन सन विद्वान, पढ़ल लिखल आ बेस पाइ वाला लोक सब सेहो। से की कयल जाय, बेटी वाला छी, जतऽ कतौ जाइ छी दहेजक मांग, रुपैयाक मांग, लड़की देखबाक प्रस्ताव। आब यदि हम एहि बात पर अड़ि कऽ बैस जाय जे हम दहेज नहि देब, रुपैया नहि देब, हम लड़की नहि देखऽ देब, तखन तऽ हमर बेटीक बियाहे नहि हैत। हँ, सेहो ठीके कहै छी। पता नहि एहि सबके समाजसँ अंत कोना हैत। यौ लोनिया मिरचाइ, अयो तखनी जे पूछने छलहुँ जे ई ई मोटर गाड़ी वाला पाहुन कतऽ से लेता है, तऽ बोलू बोले की भेल छलै? देख ले मास्टर, तू एकरा मगज पर उठा के रखने चाह बुझलहक ने, ते एकर मन बहस गेल छै। फुकना जी मास्टर। खैर बाद में बात करब, पहले आंगन से जलपान आ चाय। नहीं नहीं जाय, जाय। मास्टर साहब अखन नहीं। हाँ हाँ, नहीं, से एखन कोना हेतै? नहीं, नहीं। अपने पहिल बेर एलियै ये, एते तऽ। हौ मास्टर हौ, आब तऽ ई अबिते रहथुन, आ पहिने तू कथा तऽ फाइनल कर। दिवाकर बाबू, हमरा किछु समय देल जाय, हम विचार कऽ कऽ अपनेके सूचित करब। विचार कऽ कऽ सूचित कर। औ हौ, एना तो अगधैल जकाँ किया गप करै छौ? अरे जे तोरा करबाक छ से अखन ने फाइनल कर। घुटर बाबू रह दियौ, किछु समय तऽ आवश्यक छै विचार विमर्श करबामे, आ नरेंद्र सँ पत्राचार करऽमे सेहो तऽ किछु समय लगबे करतै। औ जी, हम की कोनो नव आयल छियै? ठाम तोरा नहि की बुझल अछि? हौ जी जी, नरेंद्र कहियो मास्टर के गप नहि टारि सकैत अछि। नहि, से तऽ छोट भाईक धर्म आ नीक कुलशीलक इएह तऽ परिचय। तखन मास्टर साहब हमरा जहिया आज्ञा देता हम एतऽ हाजिर भऽ जायब। परंच एकटा बात मास्टर साहब अपने के कही, अपने यदि वचन दी जे ई मानि लेब तऽ हम किछु कहबाक दुस्साहस करी। दिवाकर बाबू, वचन तऽ होइते छै पूरा करबाक लेल। हम अपने के एखन कोनो तरहक वचन नहि दऽ सकैत छी। नहीं नहीं, अपने हमरा गलत बुझि रहल छी। हम एहि विवाह दानक संबंध में कोनो वचन नहीं मांगि रहल छी। दरअसल में अपने के व्यक्तित्व, अपने के एहि इलाका में शिक्षा के प्रति समर्पण, गरीब विद्यार्थी लोकनि के पाइ दऽ कऽ मदद करब, ई सब हमरा चारू कात से पता लागि गेल अछि। मास्टर साहब, दरअसल में हमहूँ एकटा तेहने परिवार से संबंध रखै छी। ठीक से एक साँझ भोजनों के पाइ नहि। परम आदरणीय शिक्षक छलाह महेश बाबू, आजीवन विवाह नहीं केलनि, अपन कमाई के सबटा धन गरीब विद्यार्थी, मेधावी विद्यार्थी लोकनिक छात्र के लगा देलनि पढ़ाई में। आइ आइ हमहूँ जे किछु छी से हुनके कृपा से। परंच जाबत हमर स्थिति परिस्थिति ठीक भेल, महेश बाबू नहीं रह। आइ आइ हमरा अपने के रूप में महेश बाबू के दर्शन भऽ रहल अछि। आइ आइ गाम से जखन विदा हुअ लगलहुँ तऽ एहि बैग में 2 लाख टाका राखि देलहुँ, ई सोचि कऽ यदि कतौ कार्य फाइनल भऽ गेल तऽ गणि देबै। हमर आग्रह जे ई टाका अपने स्वीकार कऽ लिअ। दिवाकर बाबू, होश में बात करू। अपने जनै छी जे हम विवाह में लेन देन के घोर विरोधी छी। अपने जा सकै छी। मास्टर साहब, मास्टर साहब हमरा गलत जन बुझू। असल में हम एहि पाइ से विवाह दानक कोनो संबंध नहीं। हम तऽ ई चाहि रहल छी जे एहि टाका से अपने गरीब विद्यार्थी लोकनिक सहायता के लेल एकटा कोष तैयार कऽ सकी, जाहिसँ एकटा नरेंद्र के कहे अपने कएकटा नरेंद्र तैयार कऽ सकै छी। विश्वास करू, नरेंद्र के विवाह हमरा बेटी से होइन वा नहीं होइन, हमरा कोनो अंतर नहीं पड़ैया। कृपया कृपया ई पाइ अपने स्वीकार कऽ लेल जाउ। अपने ई की कऽ रहल छी? नहीं नहीं, जाबे अपने हमर पाइ स्वीकार नहीं करब हम अपने पैर नहीं छोड़ब। महेश बाबू, महेश बाबू दर्शन भऽ रहल अछि अपने के। हम हुनकर ऋण सँ उड़ि रहल चाहै छी मास्टर साहब। औजी उड़ि रहल। औजी दिवाकर बाबू, ओ ई की कर रहल छी यौ? हो देखियौ, हो एतऽ विवाह दानक कोनो गप्पे नहि, अहिना 2 लाख टका दऽ देलियै। अपने चुप रह जाओ। कहल ने अपने के कई टाका से विवाह दान के कोनो संबंध नहीं छै। ई तो हमर पाप पुण्य प्रायश्चित अछि। जो मास्टर साहब हमरा योग्य बुझत। नहीं नहीं, अपने उठल उठल उठल। अपने सन व्यक्ति का हृदय तोरा महापाप है। एहि टाका के अपने के इच्छा के अनुसार खर्च कर। मास्टर साहब, हम अहाँ के कोना धन्यवाद दी नहीं बुझ पाबि रहल छी। हाय हाय, महेश बाबू के आत्मा कतेक प्रसन्न है। बेस मास्टर साहब, आब हमरा आज्ञा। जी बेस। हौ मास्टर, कने देखिह जल्दिए नरेंद्र के। घुटर बाबू, एक बेर कहलहुँ ने जे ई सबसँ पाइ, ई पाइ कौड़ी सब विवाह के कोनो संबंध नहीं। मास्टर साहब के तकलीफ तऽ हेबे करतै, परंतु महेश बाबू के आत्मा तक कलपि जेतै। चलू। दुर्गा दुर्गा या देवी सर्वभूत शांति रूपेण संस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै। आई बापा, ई सब तऽ चलि गेला। ते हलवा ककरा लेल बनै छै? आ नीके भेल चलि गेला। आ मालकिनी, मालकिनी, ई सब तऽ चलि गेला। फुकना जी मास्टर। ई जे दिवाकर बाबू आयल छला, आओ आओ, अहूँ आओ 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 आओ। देखो ई फोटो पसीन है। मास्टर साहब, अब बोलू एगो बात पूछू। कह। ई काज में घूटर पंडित पड़ल अछि, हमरा तऽ एको रति मोन नहीं मानै है। रो तू तऽ अनेरो में हुनका बदनाम करैत रहै छौ। कतेक नीक लोक छथि, हुनका हमरा से कतेक स्नेह छनि, सब सुख दुख में उपस्थित रहैत छथि। अहाँ कहियो नहीं बुझि सकबै बलू, सोझ आदमी के टेढ़ बात बुझनाइ बड़ मुश्किल हे। मुदा एक बात बुझ लिया, ई शादी विवाह अपन जैसन ओतऽ करबा के चाही। ई कोट पेंट वाला, मोटर गाड़ी वाला आ ताहि संगे लुंगिया मिरचाई जो एक बेर खायब तऽ पानि पीबैत पीबैत। अच्छा अच्छा, तोरा के बुझायत? जो अपन काज करबो, जो। खाली बकर बकर बकर। कहू, पसीन पड़ल फोटो? फोटो में तो बड़ सुंदरी लगै छथि, परंच ई फुकना काका एहने एहने पैघ लोक के देख कर डर लगैत अछि। अरे बक्सा कहाँ छै? हुनका छूट गेलनि की? अरे छूट नहीं गेलनि, एहिमे 2 लाख टाका छै। 2 लाख? एकरा ओरिया के जे छै से राखि दियौ, काल्हि भोर में मधुबनी स्टेट बैंक में जमा करा देब। 2 लाख टाका? अहाँ पाइ लेके बौआ के विवाह? ओह, अरे ई से पाइ नहीं थी। अहाँ के की विश्वास होते कि हम पाइ लऽ के भाय के विवाह करब? अहाँ एकरा राखि दियौ, हम अबै छी तऽ अहाँके हम जे छै से सबटा बुझा देब। किछु नहि बुझब, जे मनमे आयत। हम अबै छी। औ जी दिवाकर बाबू, हौ जी ई अपने तऽ हद्दे कऽ देल। हाँ, हौ विवाह दानक कोनो गप्पे नहि, आ अहिना 2 लाख टाका ओ मास्टर के दऽ देलियै। घुटन बाबू, अपने नहि बुझबै, ई तऽ अखन फोड़ देलियै गैस फोड़। बंसीमे फोड़ देल जाइ छै ने माछ फसेबाक हेतु, सएह फोड़। एहिमे तऽ मास्टर फसबे करत, फसबे टा करत। अहाँ स्थिर भऽ कऽ तमाशा देखैत रहू। आ हँ, आओर एकटा बात, अहाँ सौंसे गाम एहि बातके प्रचार कऽ दिअ जे नरेंद्रक विवाह हमरा ओतऽ 20 लाख टाकामे निश्चित भऽ गेल छै। परंच हँ, याद राखब, ओहि प्रचारमे अहाँके नाम नहि अयबाक चाही। तब ई राखल जाओ 10,000 टाका, विवाह संपन्न भेलाक बाद 25,000 और अपने कमीशन, अर्थात स्वागत सत्कार। अपने निश्चिंत रहल जाओ दिवाकर बाबू, आब हमरो सबटा बुझा रहल अछि। बेश, अब हम चलै छी। जे कहलहुँ से ध्यान राखब, मास्टर से बीच बीच में भेंट करैत रहब आ जे बात होए से हमरा पत्र वा फोन द्वारा सूचित करब। बेश। जी जी। नमस्कार। जी नमस्कार नमस्कार। जाइ छी आ ये जाकऽ नोट के बैंक में जमा कऽ दै छियै, नहीं तऽ कोन ठीक ई मोदी के कहीं आइए राति में इहो नोट के ने बंद कऽ दे। मास्टर साहब, यो मास्टर साहब, विद्यार्थी मास्टर साहब छथि की? आउ ने, बैसू ने। मास्टर साहब कतौ गेल छथिन, अबिते हेता। अच्छा ठीक छै। की नाम भेल विद्यार्थी अहाँके? जी, हमर नाम गेनालाल। बाबूजी के? फुकन मरब। ओ, अहाँ फुकनाक बेटा छियै? हमरा विश्वासे नहि भऽ रहल अछि। अच्छा, हमरा चिन्है छी? हाँ, अहाँ चंद्रकांत बाबू, पटना में प्रोफेसर छियै। वाह, बहुत सुंदर, अहाँ तऽ बड़ तेज छी। अच्छा एगो बात कहू, पटना की छै? पटना? पटना एक शहर छै और बिहारक राजधानी। वाह, बहुत सुंदर। के भाई? हाँ भाई। की हाल? बढ़िया बढ़िया, अपन कहू। बैसू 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 बैसू। कहिया एलहुँ? आइए नुआ भाई। कतेक दिन का छुट्टी में आयल छी? भाई आप परमानेंटे छुट्टी पर आबि। से की? भाई रिजाइन कऽ देना, तंग आबि गेल छी यूनिवर्सिटीके वातावरणसँ, अत्यधिक दूषित, छी छी छी, मात्र पॉलिटिक्स, पढ़ाई लिखाईसँ कोनो सरोकारे नहि। भगवानक कृपासँ बाप पित्ती बहुत छोड़ गेल छथि। आब सोचै छी गामे पर रहब, अपन लिखा पढ़ी करब। भाई फुगनाक बेटा तऽ